गरीब के बेटी नाम रोशन करै छै, बाबू के मान बढ़ाबै छै। गरीब के बेटी नाम रोशन करै छै, बाबू के मान बढ़ाबै छै। लोग कहै छै खाली बेटा रौ बेटा, लोग कहै छै खाली बेटा रौ बेटा, बेटा कुल के हंसाबै छै। गरीबे के बेटी। आहा हा हा, ऐ ऐ ऐ गदी गई खेलाइर कहीं के नहीं तन। खेलाइर हमरा कहै छी? खेलाइर तऽ अहाँ छी। साइकिल चलाबे नहि आबै तऽ कथी लए साइकिल? ये! डाँर हाथ तोड़ि दिती अहाँ। भौजी, हम छी फोफी। अरे हमहूँ चिन्हलियै कि अहाँ फोपे छी, लेकिन कहली एहन आदमी तऽ हमरा डाँर हाथ तोड़ि दिती अहाँ। भौजी, उ बात की है ना, अखन सीखते छियै, अखन पूरा टैलेंट नहीं भेल छै साइकिल चलाबै में। बाबू ना खरीद देलकै हमरा पुरान धुरान साइकिल। ओ। जाय में हमरा दिक्कत लेकिन होइ छलै अस्थिर पढ़े से ले। चला, बुझियौ अखन तऽ हमरा डाँर हाथ तोड़ि दिती अहाँ। गलती हम भऽ कहलियै गेलै। कोइ छै। हमरा लागल के मौगी हटबे नहीं करे, घंटी मारे छै तऽ आइये। किया। कहली गाँव में जते लड़की छलै सबटा के एहि बेर बियाह भऽ गेलै। अहाँ कहिया बियाह करब? सब दिन बापे तर बैठल रहब? बात इहे ने भौजी कि आइ शायद हमरो कोई लड़का वाला देखे ला आबै छथिन। अरे बाप रे, कते बड़का छुपा रुस्तम निकललियै। मतलब हम कहलियै तब बजले हन कि आइ हमर घर देखी आबे। कहली घर देखी आबे तऽ अंगना मे ने रहबै, साइकिल चलबै छियै। उ बस पढ़ के जा रहल छलियै हन, आब जेबै तब तकर बाद तैयार होबै। ओ, हाँ। कहली कि लड़का है ना बढ़िया? भौजी, एगो बात कहू, नीक घर में तो ओकर बियाह होइ छै जेकर बाप मतार पाइ वाला रहै छै, मातबर रहै छै, ओकर बेटी के होइ बियाह नीक घर में, मातबर घर में। लेकिन गरीब के बेटी के केहन घर में बियाह होए हो तऽ अहाँके पते यऽ। अरे केहन बात कहै छै? कहै छै जन्म दै छै माय बाप, लेकिन कर्म अपन जे होइ छै। अगर नीक कर्म में अगर लिखायल हैत नीक लड़का तऽ जरूरे नीक हेतै, किया नहि नीक हेतै? भौजी, कर्म के साथ साथ एहि दुनिया में द्रव्य के भी मानता छै, कियाकि बिना द्रव्य के तऽ भगवान भी दर्शन नहि दै छथिन, तऽ इंसान कोना के देतै? अरे केहन ताहि बात दुआरे कहै छै? बिना पाइ कौड़ी के केना शादी बियाह होतै? और अहाँ तऽ जनते छियै, हम ठहरलहुँ गरीब बाप के बेटी। बाबू के पास तऽ ओते पैसा कौड़ी नहि छै जेकि ओते दान दहेज दऽ कऽ हमरा नीक घरमे शादी करथिन। भगवान जाने जे हमरा देखा आबै छथिन ओ केहन लड़का छथिन नहि छथिन, से अखन तक हमरा कुछ नहीं पता। ये कहाँ गेलो ये? एक लोटा पानि लो। जा जा जा, ये की भऽ गेल? हट घड़ी यहाँ के पारा गरम रहै है। गरम किया ने रहतै? पानी मुंह में पियल जाए कि पैर पर फेकल जाए? हैं, की भेल? की हेतै? की भेल? की भेल? एखन पानि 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 कोनो चीज अहाँ बुझै छियै? घर में की होइ छै नहि होइ छै से? हम एतबे पर रहै छियै जे घर में की होइ है नहि होइ है। ला रेडियो ला, समाचार सुने के है। हाँ, अहाँ खैनिया लगाओ आ रेडियो में समाचार सुनू, आ घर में की होइ छै नहि होइ छै एकर खबर अहाँ राखू नहि, बुझलियै कि ने? गे तक रेडियो के समाचार नहि, आइ हमर समाचार सुनू, हमर समाचार हम कहै वाला छी जे सुनू। तोहर समाचार? हाँ। अच्छा ठीक है, रेडियो के छोड़, रेडियो के छोड़, तू अपने समाचार सुना, की समाचार? जा ये नहीं आ। बता बता, तू अपने समाचार सुना, की है? की छै पता लगल ग? ई छौड़ी के ना बुढ़वा बियाह करे बियाह। जे तो बियाह कर रहल है तो मैं तोहर की टेंशन जाइ हो? हमर किस टेंशन जाए यो? ते पाइ लौते कतऽ से, कतऽ से लौते? बुढ़वा कमाए है, हैं? अब जत्ता से लाबे, बुढ़वा बुढ़ौरा बियाह करे तो बुढ़वा न जानते, ओहिमे हमर तोहर की दालि गोली? से नहीं, उ चाहे है कि कतौ के घर घर बेच के बियाह कर दू आ बेटा पुतहु कतौ भीख मांगो, कतौ भीख मांगो। ओना थोड़ी होय वाला है, हैं? बेटा पुतोह से पूछते तकर बाद कोनो जमीन जथा में हाथ लगेते। अगर ई छौड़ी के बियाह जे करते आ एकटा रुपैया जे लेते तऽ हम घर में उड़ी बीड़ी लगा देबै, उड़ी बीड़ी। हम की कहै छियै, हमरा गाँव में सब भीख मंगा छै, गरीब दुखिया बड्ड है, आँय? ओकरा साथ बियाह कऽ लेतै तऽ कते नीक खुशहाल जिंदगी रहतै। आ से हमर बात ई बुढ़बा हमसे करै नहि है, करत ई बात नहि करै। एको बेर बाजला ना भिखमंगा वाला बात तऽ सोझे कुर्सी बजारि देबा देह पर, कुर्सिया बजारि देबा। ए, कुर्सी के बजारि देबै, एकरा की छोड़ चाहै देबै, छह? छोड़ देतै एकरा। अपना बेटी के हम भिखमंगा से बियाह कऽ दू? आँय? आयो बाबू तऽ नीके ना कहै है, हैं? रे मंगनी में कथी? बियाह हो जेतै, एको रुपया तोरा खर्चो नहीं होता, मंदिर में जाके सिंदूर दऽ देतै, बस लऽ के अपन चलि रे जेतै। कोई बाप अपना बेटी ला ई सोचे थोड़बे है जे अपना बेटी के जाके भिखमंगा से बियाह करा दू? नहीं। कोई बाप चाहे कि हम अपना बेटी के अपना घर से नीक घर में बियाह करू ताकि खुशी से रहे हमर बेटी, हैं? सएह हमहूँ सोचै छी। हम अपना बेटी के हम अपनो घर से नीक घर में बियाह करबै, अच्छा ताकि हे हमर बेटी खुश हिप्पी वाला बर आ कोठा वाला घर कऽ देथिन, घर मुठ्ठा लगा रहत। मुठ्ठा। करबै ने, मुठ्ठा आ करबह कतऽ से? हैं? करबह तऽ रुपैआ कतऽ से लेबह? हाँ, रुपैआ चेट में रे भुसबा, रुपैआ, हाँ? तोरा से हम हैं? मांगै ला जबो, तोरा से हम मांगै ला बात जबो। करैया। जो ना भाई, तू सब जे करबा से कर। हाँ, तऽ कोई कर। अपना बेटी के हम लिए सब एक बेर घुरि के जेबा, हुलकी मारने नहि जेबा बेटी के बियाह ठीक करबा तऽ। छौ तऽ नहि आ अइहे। चलन नहीं देबा। रे तोरा दुनू स्याबो के कोई चार कुछ आना नहीं देबा करबो। निकाल के एगो रुपैआ। घमंडी घमंडी कथी कथी पर के? कथी पर घमंडी? अरे हमर घर वाला अभी जवान है से घमंडी है ने, आ बूढ़ वाला कोई टेंशन हाँ। चल जेबा त घमंडी कहे घमंडी। घमंडी वाला बात बाजै छौ, गल्ला के नहीं गल्ला याता से। है, कतऽ से? अरे हमरा शरीर से खूनो बेचे पड़त ना तो हम बेच के नीक घर में अपना बेटी के हाँ, बियाह करबै। से तऽ देखबे देखा करब। देबौ। देखबा केहन बियाह रे करै छै। आँखि के बीच में का देबौ ए, रे। आँखि के तू कथी बीच में चबा? रे जखने बियाह फाइनल करबा हम दुनू प्राणी निकल जेबो ससुराल चल जेबो। निकल जा, निकल जा, पूछतै कर कुटुम सब। निकल जा। छाले बदर के तखा पर, छाले बदर के तखा पर। करबै ने, करबै, करबै। कर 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 कर। तोरा बहु जका, तोरा बहु जका, चल के जका, इहो ना से ओना कर। नहीं करबै। देखै छौ हमरा। बाप रे बाप, कमाई बात ना खचै ना कर। बैठल ना बैठल बैठल खाई है आ पानी जका दिन जाई है। हाँ हाँ, बैठल बैठल चल खाइ छी। की एकरा से मुंह लगाबै छै बुढ़ा? तऽ ने किया? चल जो ने भाई, अहाँके तू मटर सब तोड़ दै भिनो भऽ जेबै तऽ हमरा कोनो परवाह नहि पड़त। जो बात करैया, हम अपना बेटी के बियाह करै लए सोचै छी, कहुना कऽ कऽ हमर बेटी के बियाह भऽ जायत, आ से देखक ने अठा बजर गिरा दै जाय। बाबू, की भेलो? दा एला। हाँ। देखी, कोनो बात नहि भेलै। तोरा के कहने छलौ आइ पढ़ै लए जाइ लए? आँय? तोरा तऽ कहने छलियै ने आइ लड़का वाला देखै लए तोरा आबै ह, तू नीक से रहितह तऽ तैयार तैयार भऽ के, आ तू चलि गेल छलै पढ़ै लए। बाबू, अगर पढ़ा नहीं जीते एक दिन के बीच छूट जीते ना, तै दुआरे चल गेलियै हम। अच्छा, आबि गेलै ने आब? हाँ। जाओ जाओ, लड़का वाला आबिए वाला हेतै, जाओ तैयार भऽ जाओ तऽ धाँसि जा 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 जा, हमहूँ एम्हर तैयारी कऽ लै छियै। ठीक छै। हे भगवान, लड़का वाला आबि जेतै। भगवान भगवती के कहै छै इएह कि हमर बेटीके रिश्ता फाइनल भऽ जाए, ताकि हमर बेटी सुखी सुखी अपन सासुर चलि जाए। पापा, हम लोग कहाँ जा रहे पापा? अरे हम जा रहे हैं तुम्हारे लिए लड़की देखने के लिए। झोपड़पट्टी के तरफ क्यों जा रहे पापा हम लोग? बुझो बुझो, कहावत नहीं सुना है तुम हैं कि कीचड़ में ही कमल खिलता है। ओ। तो यहाँ गांव घर की लड़की जो है बहुत अच्छी होती है, इसीलिए तुम्हें तुम्हारे लिए लड़की यहीं देखने जा रहे हैं। ठीक पापा। बुझा? ठीक। हाँ, तब ना तुम जो है बैंकॉक जो जाएगा। जी पापा। लड़की को देखेगा लोग, कहा कि हाँ, क्या लड़की करके लाया है, हैं? क्या दुल्हन करके लाया है, विवाह शादी है ना। बहुत अच्छे पापा। इसीलिए गांव में लाए हैं तुमको। यहाँ की लड़की बहुत अच्छी होती है, बहुत अच्छी। बहुत सुंदर होती पापा। हाँ। जोरलिया बेटी भूखला पियासल, रतिया है रायल अखिया नींद है, कोरे कोरे दूधबा पियलियौ गे बेटी, पुत्र से ज्यादा दुलार है, हाँ है, पुत्र से ज्यादा दुलार है। बाबूजी, ई किया कनै छथिन अखने? कन्या, अहाँ सही बात कहलिए, बेटा से ज्यादा हम अपना बेटी के प्यार दुलार केलहुँ। अब हमर बेटी बियाह कऽ के अपन सासुर चलि जेतै बाप के छोड़ि के। से तऽ ई दुनिया के रीत छै बाबूजी। आइ हमहूँ अपन माँ पप्पा के छोड़ि कऽ आ एहिठाम एलियनि, ताहि तरह फोफी दाइ भी हिनका छोड़ि कऽ अपन घर बसेथिन। ई तऽ दुनिया के रीते छै। आइ देखियौ कन्या, आइ हमरा बेटी के लड़का वाला देखे नहि आबि रहल छै। हँ, से तऽ हमरा कहलखिन, हम एलियै यऽ। हमर बेटा पुतहु देखियौ केना केबाड़ में किल्ली ठोकि के घर में पड़ल 8 मन से काटि के। तऽ गलत बात छै। अरे एहन बेटा उसरन में डाह में नहीं चलि जेतै। अरे बाबूजी, कथी लगाइ पड़ै छथिन? नहि पड़थिन। नहीं कन्या, देह जरैया, पाइ पर हम गारि दऽ रहल छी। आइ, देह जरतै तऽ हम गारि नहि देबै ओहन बेटा के? आइ कहियौ, आइ हम जे मौगी जकाँ चाय बना रहल छी, आइ माय के आ भौजाई के प्यार दुलार हमरा बेटी के दऽ रहल छी, आइ बाबूजी अहाँ चिंता नहि करथिन, हम जाइ छियै दाइके तैयार कऽ दै छी। चलू दाइ। ठीक है कनिया, जाओ। हाँ, चलू। जाओ कनि हमरा बेटी के तैयार कऽ दियौ, लड़को वाला आबिए वाला हेतै। जाओ, हमहूँ यहाँ छानि दै छियै। चुनालाल जी नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। आइयो आइयो, अपने आइयो, पधारियो। गरीब के कुटिया में पधारियो सरकार, पधारियो। चुनालाल जी आइ। अरे कम से कम ये जो है घर तो बना लेते हैं आप, हैं? कैसा झोपड़पट्टी में रहते हैं, कैसा झोपड़पट्टी में रहते हैं आप, हैं? की कहै छी सरकार, गरीब आदमी छी, कहुना कहुना कऽ के ई कोरो बत्ती बत्ती सब दऽ के आ कहुना कऽ के अल्बेस्टर दऽ देने छियै तब तक रहै लए। अब बेटा सब है, बेटा सब अपन कमेतै खटेतै तऽ अपन घर और दुआर ये बनेतै। कुर्सी कौन सा कुर्सी लगाए हुए हैं, हैं? 5 रुपए दिया क्या पीस आपको टेंट वाला? 5 रुपए दिया है? देखियो ढोराय बाबू, अरे 5 रुपये दे चाहे 10 रुपये दे, हम तऽ कहुना कऽ के गरीब आदमी छलहुँ, इज्जत राखैके लेल इहो कुर्सी लगा देलहुँ। अब यहाँ पर पधारियो। अरे सोफा वाला रखना चाहिए, उसमें कपड़ा जो है उजला कलर का आता है कवर वाला, वो कपड़ा लगा कर रखना चाहिए था। बुझने नहीं आता है आपको, बुझने नहीं आता है। बैसो सरकार। बेटा हाँ। बैठ जाओ, बैठ जाओ, क्या करोगे, ठीक है पापा। गरीब आदमी है। इतना गर्मी है कोनो पापा। तरह के दिक्कतो भेलै सरकार आबै में? आँय? कोनो तरह के दिक्कत नहीं हुआ है। अच्छा अच्छा। मुझे की नहीं। आँ, पापा वाटर पियेंगे। क्या वाटर पापा, वाटर वाटर। वाटर पियेंगे? हाँ, वाटर। चोला जी पानी दीजिए, पानी दीजिए। बोलिए बोलिए। ए पगला गए हैं आप, पगला गए हैं। ये कहाँ का पानी ले उठा करके, कहाँ का पानी ले आए? सरकार अपना कल के ही कौन बोलिए, ठंडा बोलिए। पानी है कौन कल के 10 बमा चला के आ रखने छलहुँ अखन। अरे आहि चापाकल आर का पानी जो है जौन मजदूर पीता है वो पानी को जो है माल मवेशी पीता है, समझा कि नहीं समझा? जानवर समझ रखे हैं आप हमको। देखियो सरकार, हम ओते पाई वाला पार्टी नहीं छी जे यहाँ जे फरमाइश करबै उ हम अहाँके आनि के देब। देखियो हम अपना बारे में सबटा परिचय हम दैये दै छी। अरे सोचना चाहिए आपको हैं कि आपका जो दामाद होगा वो बैंकॉक में रहता है, हैं? उस पर्सनैलिटी के हिसाब से, उस पोजीशन के हिसाब से आपको व्यवस्था करके रखना चाहिए था, हैं? बिस्लरी का बोतल काहे लाया? देखियो सरकार, बिस्लरी वाला या कोनो वाला बोतल पानि खरीदुआ के अबै आनि के हमरा देत से हम नहीं दऽ सकब, किया तऽ हम गरीब आदमी छी। हम अहाँके अपन पूरा परिचय दऽ दै छी, अहाँ सुनि लिअ। देखियो सरकार, बोलिए। हम बूढ़ ठेर भेलहुँ, कहुना कऽ कऽ ठेला घीच के एक एक रुपैआ कमा खटा के ई कहुना कऽ के घर बनेलहुँ। अब चाहै छी शुभ शुभ कऽ के अपना बेटीके खाली बियाह कऽ दू ताकि ओहो अपन सासुर बसे लगे, बुझलियै? ठीक है ठीक है ठीक है। अहाँ जे कह रहे फरमाइश थे करबै से नहीं हैत। की कहलियै? कह रहे थे कि मुद्दा पर हम लोग बात कर रहे हैं। हाँ बाजू ना। ठीक है, बच्चिया को बुलाइए, बच्चिया को बुलाइए। हम बजबै छी। ज्यादा टाइम नहीं देंगे हम लोग को, टाइम कन्या ये ये कन्या। हाँ। ए, कालू की सुनू ना, कनी चाय बनल है, कनी चाय छानि के हाँ। आ कनी दाइ के साथे लऽ के आउ। दाइ लऽ के आउ। आरो हम चाय जे छै। लऽ के आउ, आउ अबियौ। बेटी जी पापा। लड़की को अच्छा से देखना। आबि गेलै सरकार, आबि गेलै, आबै है। बैठाइए सामने बैठाइए। ई अपने के लड़का भेलै की? यही ना लड़का हुआ मेरा। कहाँ रहै जो छथिन? बैंकॉक में रहता है। ओ, बैंकॉक में रहै। हाँ। कोनो नौकरी करै छथुन की? क्या नौकरी चाकरी करै छथुन बैंकॉक में की? करता नहीं है तो हैं? चलू आओ आओ कनिया आओ। ए, एहिके संग आटा। ओ गोर लगा दे, गोर लगा। तो यही लड़की है आपका? हाँ इहे भेलखिन लड़की। ई हमर बचिया भेल। ठीक है, कहिए बैठने के लिए, बैठने के लिए, आइए बैठने के लिए। बेटा। हाँ पापा। चाय पियो, चाय कनिया पियो। कनि हमरा दाइ के चाय पड़ाई। ओइ जाके उम्हर बैस के कुर्सी लखी। चुना लागी। कैसे चाय पापा? कैसा चाय दे दिया, कैसा चाय दे दिए? आय? पूरा पैन छुट छुट चाय है। इसमें दूध का दरासी नहीं था, खाली पानी दिख रहा है। अरे बेवकूफ समझे हैं। अरे केहन बात बाजै छथिन, दूध वाला चाय छै, कहै छथिन पानि वाला छै। हम तऽ दूध डालि कऽ बनेने छलियै चाय। देखिए ज्यादा आप मत बोलिए, है ना? गार्जियन से बात कर रहे हैं। कौन है ये जनाना? ई बगले के पुतोहुए लगथु। हाँ। तो बगल के हैं तो बगल नहीं तो बात कीजिए। लबर लबर बीच में बस्ती है। बस। लबर लबर। बैस बैस बैस, कोनो बुच्ची। तरह के त्रुटि हेतै तऽ क्षमा कऽ देब सर। हाँ बुझते हैं। कत्ते तक पढ़े हुए हैं? जी, एहि बेर हम मैट्रिक के परीक्षा देबै। चूना जी, अरे पगला गए हैं आप हैं? ये बात सब खोल के हमको कहे ना कहे फोन पर यार हैं? ये मेरी लड़की जो है मैट्रिक का परीक्षा इस बार देवे करेगी। देखियो सरकार, एहि बेर दसमा में है, अगला बेर दसमा के परीक्षा देतै, इंटर में नाम लिखा लेतै। पापा, बस भऽ गेलै। मैट्रिक भी नहीं पास हुआ है। वही तो कह रहे हैं, मेरा बेटा ग्रेजुएशन किया हुआ है, हैं? और आपकी बेटी जो है मैट्रिक का परीक्षा देवे करेगी। मैचिंग कर रहा है, किनको किनको मैचिंग कर रहा है? देखियो सरकार, अहाँ देहरी पर हमर बेटी चलि जेतै तऽ अहाँ ग्रेजुएशन कराउ चाहे जे भी कराउ, आ चाहे हमरा बेटी के नहिए पढ़ाउ। अरे अहाँ हाँ, के आदमी रहत, रिश्ता अहाँ जे भऽ कऽ जेतै सकै तऽ ई आगे जते पढ़ा सकै छथिन हाँ। ओते दाइ पढ़थिन, कियाकि पढ़ैमे बहुत तेज छथिन। अच्छा ठीक है, ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं है। जहाँ तक पढ़ी है ना उससे आगे जो है मैं तुरंत जो है डिग्री प्राप्त करवा दूंगा। ठीक है ना? क्या बेटा? हाँ पापा। अरे वो जो फुलचुनिया मैडम है, हाँ, हाँ। वो कब काम आएगी? हाँ पापा। उसको तो पैसा देंगे और तुरंत जो है एम बी ए का डिग्री बना देगी। आय? सही पापा। चूना लाल जी। तऽ हमर बेटी पसन्द भऽ गेल सरकार? पसंद है, पसंद है। चलू जाय। देखिए। जाय हो। दाइ, रिश्ता तऽ हमरा लागै छै कि भऽ जायत, बहुत खुशी हमरा मिल रहल यऽ। देखिए चूना लाल जी। जी। अरे आपसे मैं एको गो पैसा नहीं लूंगा। एको गो पैसा नहीं? ना। यौ सरकार, अहाँके चरण कहाँ है? अहाँ तऽ साक्षात भगवान छी, भगवान। अरे पूरा देवता बात आप छी। सुने कहाँ? यहाँ- उठिए उठिए उठिए, पूरा बात सुनिए पहले, उसके बाद कोई दिमाग लगाइए, बुझे कि नहीं बुझे? देखियौ पूरा बात एहिमे सुनै के की बात छै। आय एहन कम इंसान रहे जे बिना दान दहेज के बेटा के बियाह करे है। आय, अरे हम अहाँ इस तऽ विवाह साक्षात में जो है हम जो है एक भी पैसा नहीं लेंगे, है जाय ना? हो, हे माँ भगवती, हे माँ भगवती। जे ने सोचे छलहुँ लेकिन- ओहने भेल हमरा बेटा। लेकिन बात में लेकिन है। लेकिन। मुझे हमारा बेटा का जो है कुछ मांग है, कुछ ख्वाहिश है, समझे कि नहीं? उसको मात्र पूरा करना है। क्या बेटा? जी पापा। क्या मांग है तुम्हारा, कह दो ससुर जी को। ओ, मेरा एक फोर व्हीलर गाड़ी चाहिए। फोर व्हीलर गाड़ी? हाँ। फोर व्हीलर गाड़ी। समझ गए ना? और पापा एक गले में चेन चाहिए। क्या कहा? पापा एक गले में चेन चाहिए, सोना का। गले का चेन चाहिए, सोना वाला? सोना का। एते कतऽसँ हम दऽ पेबै? गरीब आदमी छी हम। तऽ सोचै छलहुँ कि 1 लाख 1.5 लाखमे भऽ जेतै तऽ अपन बेटीके बियाह कऽ लैतहुँ। एते डिमांड कऽ रहल छथुन। भौजी, हाँ सुनै छी ने? हाँ, हम तऽ हुनकर सुनबै। पापा कहलखिन कि हम कुछो मांग नहि करब, 1 रुपया नहि लेब, लेकिन हिनकर बेटा तऽ की सब डिमांड करै छै जे कि हमरा सबके सपनोसँ दूर छै। अरे दाइ, अहिना बेटा वाला मांगै छै, लेकिन मैनेज भऽ जेतै, अहाँ चिंता करू ने। पापा एक चीज और, एक अंगूठी भी चाहिए, सोने का वो। ओ सोना का अंगूठी भी चाहिए? जी पापा। मिल जाएगा, मिल जाएगा। भौजी, हाँ। की सब मांग करै छियै? मांग करिते जा रहल छै, करिते जा रहल छै, ओ भी एते महंगा महंगा। अरे दाइ, की करू? समझ गए ना? ये मेरा डिमांड नहीं है, मेरे लड़के का डिमांड है। हाँ क्या बेटा? जी पापा। तो ये सब दाम जो है पूरा कर दीजिए और बेटी का शादी कर लीजिए। देखियौ सरकार, अहाँ तऽ हमरा ऊपर कतेक बड़का बोझ नहि दऽ देलहुँ कि हमरा तऽ मुड़ियो उठे लायक नहि छोड़लहुँ। क्या कहे आप? ज्यादा वजन दे दिया आपको? जी, ज्यादा वजन। ए चूनालाल जी, एते जब डिमांड मेरा बेटा को पूरा नहीं कीजिएगा तो कोठा वाला घर और बाबरी वाला बोर्ड देखते रह जाइएगा, देखते रह जाइएगा यार। देखियौ सरकार, तैयो गरीब आदमी ओते कतऽ से दऽ पायत अहाँके? तो नहीं दे पाइएगा तो ये चूल्हा पर चाय बनाइए, और उसको जो है कप में ढाल के फूक के पी लीजिए, बुझा? और सो जाइए चुपचाप। ख्वाब देखता है कोठा वाला घर हो, बबरी वाला घर हो। कतौ बेचते हमरा बाबूजी के कहि रहल छै। सही बात कहि रहल। कहियो तो अरे देखा आयल है तो नीक जकाँ देखते ना, और जितने दे सकते हमर बाबू ओहन बात कहते ना, और एते ज्यादा ज्यादा मांग ऊपर से भेजती। बेटा जी पापा। चलो, ये पार्टी लेन then करने वाला नहीं है। चलिए जा। पापा। रुकू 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 रुकू, कहाँ जा रहल छी अहाँ सब? आप लोग कौन है? हम? हाँ। अरे हम भेलियै हिनकर बेटा, आ ई भेलै पुतोह। ओ तो तब से नहीं थे आप लोग यहाँ पर। आब निकलि के आयल, आब निकलि के आयल, तखन से कुटुम्ब बैसल छल तऽ एको बेर नहि आयल, आ जब जा रहल यऽ कुटुम्ब तब आयल निकलि के घर से बाहर। तो आप इनका बेटा हुए? हाँ। और ये उनकी पुती पुतोह? हाँ। देखै छियै भौजी, तखन से एको बेर देखला नहि एलैया। हाँ, जब बुझल के बेइज्जती भऽ रहल है तऽ दही में सही लग बचे सही ले। बात कहि रहल। कमरा चले, आपसे मिलकर मुझे बहुत खुशी हुई। हाँ। कह रहे थे कि आपके पापा को जो डिमांड करे वो पूरा नहीं कर पा रहे हैं, कहते हैं गरीब आदमी है, कहाँ से देंगे, कहाँ से देंगे, ऐसे विवाह होगा? हाय, मेरा बेटा ग्रेजुएशन किया हुआ है, बैंकॉक में रहता है, फिर ये मिल जाएगा। की हवा पानी निकलि गेला? छल छल करै छल, लट लट करै छल, बेटी के बियाह कऽ लेबै, कऽ लेबै बेटी के बियाह, कऽ नहि लेला, कऽ ले बेटी के बियाह। अभी बाबूजी कहलखिन हम खून बेच के बियाह करबै। हाँ। बेटी के एको पुआ खून निकलल कि नहि निकलल? शरीर में से हैं शर्म से कथी पानी पानी भेल छा? मुड़ी उठा के बजा ना, अभी बकार नहीं है हैं? बाप रे। यौ, हम तऽ पहिले कहने रहियै कि एकटा भिखारी लड़का है, ओकरा से बियाह करा देला, आ से बुझियौ हमर बाप नहि मनलकै। करेक्ट करेक्ट, यही करना चाहिए था इनको, लेकिन बिना मतलब के माथा पर पर टेंशन बाप ले। के पढ़ पढ़ के देखबै छलै, पढ़ पढ़ के कि बाबू हम देख कते पढ़ल छी, तऽ छौड़ा के सामने इंग्लिश बजही ना, बजही ना। तोरा हम कहै छियौ कि कतनो पढ़बे नहि तऽ बर्तन भरा चूल्ही चौका करबे। अरे बस कर कनिया। आ एकरा ने देखियौ, एकरा मुखिया के बेटा पुतहु एतऽ कोई नहि, आ ई दीहो रानी भऽ के छल छल करै अरे लटलट। बस करू मंगला बौआ। अरे चुप। कथी बस करू? करू। हैं? अहाँ सब जे छै, अरे केकरा के नहि जाइ छै, बेटी कहै छै एके गो के बेटी नहि होइ छै, बेटी समाज के होइ छै। आइ हमरा जब फूफी से लगा दिया ताइ हम अहाँके आंगन एली। हाँ हाँ। ए, ओ आंगन अइलियै लेकिन बेटा पुतोह के झगड़ा लगबल छल। अरे उ तऽ ई इंसान के छै, अपन पड़ोसिया अपन ही तऽ झगड़ा फंसाबे दुनू दिस। हाँ। ई तऽ जनी देखबै खीर और तनी नीचे लगबै लगबै भीड़। केहन बात चमन बोलि रहल। चिकनी है, चमन चिकनी। हे भगवान, ई केहन बात बोलि रहल है? आइ तक हम ककरो आगि नहि लेसलियै, जहाँ तक आगि सुलझा देलियै, लेकिन कहै छै फोफी, सुनि रहलियै अहाँके भाय बुझल। सुना लाजी रे, बेटा आपका ठीके कर रहा है। जब क्षमता नहीं है ना बेटी का शादी का है तो किसी भिखमंगा के साथ कर दीजिए, फ्री हो जाइएगा आप, फ्री हो जाइएगा। सुनू ने, तऽ कहिया के डेट फाइनल भेलै? कौन की चीज? कहले अहाँ? भिखमंगा के साथ हमर शादी? भिखमंगा के साथ? यार नहीं तो क्या? भिखमंगा के साथ? हाँ। अरे कैला कैला तो भिखमंगा के क्योंकि साथ? आपके पिताजी के पास पैसा नहीं है। अच्छा। हाँ। पैसा नहीं देगा मतलब कि कोई भिखारी के साथ शादी भऽ जेतै? बिल्कुल नहीं। तो तब अहाँ की करले मुंह उठा के हमरा आंगन में? पहले नहीं सोच लिया? आय खबरदार जे अखन के बाद एक बार भी और नाम ले ली कि भिखमंगा के साथ शादी कर देता, मुंह न चलाब अहाँ के, हम आंख निकाल के हाथ में गोटी खेलेला। बेटा। हाँ पापा। डर लग रहा है हमको। पापा, लड़की बहुत जबरदस्त बोल रही है। वो खिसियाया हुआ है। ओ मामला जो है बहुत बिगड़ जाएगा। भाग ले तुम पापा। कुछ नहीं बोलना, बुझा? ठीक है पापा। हाँ, ऐसा करते हैं, हम लोग यहाँ से भाग चलते हैं, भाग चलते हैं। चलो। हर भौजी, अहाँ की कहलियै या? बड बाप के पढ़ के देखबै छलियै, आय कतबो पढ़ लेबै तऽ चूल्ही चौका करहे पड़ता। सही बात कहै छी। गलत सोचिया, गलत सोच है अहाँ के। अरे आजकल के जमाना में बेटी पढ़ के की नहीं केलकै या? भौजी, अगर पढ़े लिखे है ना तो बेटियो इंजीनियर बने, ऑफिसर बने है, बड़ा बड़ा पद पर नौकरी करे है। लेकिन अहाँ समझ जे घटिया सोच रहते, जब पढ़ले रहते तऽ घटिया सोच रहबे करते ना। और बात ई नहीं रहले कथी छै चुलिया फुकबै हम एक न एक दिन यहाँ पढ़ाई कर कर का, हाँ, ऊ काबिल बन के देखायब जे कि अहाँ सोच नहीं तो हमें सपना में कहियो सोच नहीं तो नहीं। अरे हमर बाबूजी के पाग गर्व से ऊंचा होते तेहन नाम करबै एक दिन हम। कहाँ ना बेटी चूल्हा फूकते ना बर्तन बासन मजते, यह काम रह गेलै बेटी के, यह काम आय, यह ए, तू काम। ज्यादे बोले छा, बेसी नहीं बात। अरे बुझली तू तो ना? चुप रह, तू चुप रह। हम हुआ? कभी चुप रहू। घर वाली के सारे कर्म जो नुका के रहे छै, मोगिया हा छै तो मोगिया हा। आय हो, बाप के कोई आब के बाहर के बेइज्जती करे है, ओकरा से तू मिला छ दही में सही लगबै छ। आय ई केहन के बेटा? बेटा ऊ होय है जे कि बाप के कतो कोई बेइज्जती करे तो ओकर हाथ उखाड़ के फेंक दे है, ओकर मुंह नचले है। अपन बाप के बेइज्जती कोई बेटा नहीं बर्दाश्त कर सके, लेकिन तू कखनो हमर भाई भय नहीं सके छै, कखनो हमर बाबूजी के बेटा भय नहीं सके छै। अगर रहतो ओकर असली बेटा ना तो ओते बेइज्जती सुनबे नहीं करता अपन बाप के खातिर। बेटा लाल जी बाबूजी, जल्दी भागो यहाँ से। चलो पापा। मामला गर्म हो चुका है। चलो ना। नहीं तो कुछ हो सकता है। कहाँ कहाँ कथी कहै छलियै दहेज में अहाँ सबके की की चाही? की की चाही दहेज में? ये सुअर सन के मुंह काला के करिकबा के कर लुठा के। पापा। आ कथी चार चक्का चाहिए? चार चक्का? हां कथी कहले? सोना के मोटका चैन चाहिए गला में। कुत्ता के पट्टा बांध देबै त नहीं होता है? कुत्ता के पापा, पट्टा? पापा। अरे हीरो के औलाद, चश्मा निकाल। इसको भी निकाल मेरा चश्मा। बेटा कुछ नहीं कहिए। अच्छा ठीक। हाँ। आपको नहीं कथी पता। कुछ नहीं कहिए? तोरा के कहे? देखिए बैंकॉक में रहता है मेरा बेटा। बैंकॉक में रहता है तो जाके कहीं बैंग मारिए, बैंग मारिए और मेरे सामने जुबान मत चलाइए, ठीक है ना? नहीं तो दोनों ही चश्मे का शीशा फोड़ देंगे। ज्यादा जुबान चलाते हैं। चार चक्का गाड़ी चाहिए, मोटा वाला चेन चाहिए सोना का, हाथ में अंगूठी चाहिए ना। हम कुछ नहीं लेंगे, हमारा बेटा लेगा ना। ये सबसे बड़ा दोगला तो तू है, तू है दोगला। कहाँ पापा। दोगला शादी नहीं करेगा? शादी नहीं करेगा अपने बेटे का? नहीं नहीं इस करेंगे। कली को शादी नहीं करेगा? नहीं करेंगे। हाँ? पापा नहीं। इस काला वाला मुंह पे आता है दान दहेज लेने। बैंकॉक में रहता है, क्या हुआ? वहाँ पे तेरे बाप का प्रॉपर्टी है बैंकॉक में? हाँ? कि वहाँ पे भरे पे रहता होगा, भरे पे रहता होगा वहाँ पे। तुम्हारा मुंह उठा के मेरे घर नहीं आना रे, मेरे घर नहीं आना, कभी नहीं, पापा। कभी नहीं आना रे, कुत्ता सा। हाँ? कॉफी चार अरे जाय चक्का दियौ। गाड़ी देती हूँ, आजा। जाय दियौ, दहेज के लोभ इंसान शर्म से जाके कहीं डूब मारो दोनों के। देख लेबो, कथी? देख लेबो तो की कह लेबी? हाँ, हाँ, करबै, देख लेबो। करबै। बाजे से नहीं होय है, करहु से होय है। एक दिन तोरा कह के देखेबो हम। हाँ। अरे हमर बाबू हमरा साथे है। हाँ, हाँ। हमरा साथे है हाँ, हमर देख बाबू। लेबो। छोड़ो ना, दाता हमर साथे है। ई गलफुलिया से की मुंह लगबै छै? चलू ना। चलू चलू। हाँ, मुंह लगबा लायको ने छोड़बो हम। कहू तो देखलिए भौजी? हाँ देखलिए ना केहन भाई भौजाई है? अरे दहेज के लोभित इंसान छलै आ नीक भेल। हम तऽ कहै छी ओहन आदमी से रिश्ता नहि भेल से नीक भेल। सही अहाँके। कहलिए। नीक नहीं तो भेल। की पता होता देख हमहूँ फंसि जीती। सही बात। बड्ड गुमान कर छलै बैंकॉक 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 कथी छै? मानि लिअ जकरा पता, जकरा पास एते दौलत रहतै ओ दौलत के लिए दोसर के सामने ना हाथ फैलेबे नहीं करते। भीख मांगे जी का लगे जेना कि भीख मांगे आयल छलै, शादी करने, शादी के रिश्ता करने आयल छलै हन, भीख मांगे आयल छलै। लेकिन भौजी अब कोना होते है, केना होते? हमरा तो टेंशन होया यार। अरे किया अहाँ टेंशन? किया कि देखे छियै जते भी लड़का सब देखे आबै छै, जते भी घटकैती जाइ छै बाबू, हो तो सिर्फ और सिर्फ दान दहेज के मांग करे छै। लड़की पढ़ल होना चाही। आँय? और हम तो वो तो पढ़लो नहीं छी। आ सबके हम की कहलियै कि हमर बाबू साथ या हमरा, हम पढ़ि के ओ काबिल बनबै जे कि कहियो कोई नहीं बनल होते। तो वही हौसला बढ़ाओ। देखे नहीं छी सबके कहे खाली बेटी की कर सके है, बेटी बस चूल्हा फूकते, चूल्हा चौका में रही, बर्तन घिसते, बेटी किछ नहीं कर सके है। लेकिन नहीं भौजी, बेटी कुछ कर सके है ना? हाँ किया नहीं बेटी कर? आगे बढ़ सके है ना? हाँ। अरे वही तो हौसला बढ़ाओ और आगे बढ़ के देखाओ, ताकि इंसान जे कहै छै चूल्हा फूके के लायक बेटी छै ओ नहि, आगे बढ़ि के देखाओ बेटी की नहि कऽ सकै छै। अरे बेटी चाहे तऽ प्लेन चलाबै छै, बेटी चारि चक्का से चलाबै छै, तऽ बेटी की नहि कऽ सकै छै? सही भौजी, आइ काल्हि के युग में जहाँ देखियो वहाँ बेटी छै, हर सही बात। दफ्तर हर कुर्सी पर बेटी छै। तऽ हाँ, और हमहूँ अपन हिम्मत नहीं तोड़बै, हमहूँ अपन अपन हिम्मत नहीं तोड़बै भौजी। और एहिमे हम साथ देबै। बाबू बाबू तू किया कनै छा? बाबूजी बैठथिन। अरे ई किया निराश होइ छथिन? कहै छै खराब जब छूटै छै तऽ नीक एतै। और ई जे अखन से ई हिम्मत हारि देथिन तऽ दाइ के फेर के सहारा बनतै? बाबू तू चिंता नहीं कर, किनको कहना नहीं, कहीं जे भी होय है अच्छे के लगी होय छै। सही बात कहि। बुझलह नहीं? अरे ई गेलै तऽ की भेलै, हर होनाइ तो भी अब हम तब तक नहीं शादी करबै जब तक हम कोई काबिल नहीं बन जेबै, जब तक हम कोई नौकरी चाकरी नहीं करबे, कियाकि हम तोहर बेटी छै ना बाबू, और तोरा हमरा पर विश्वास है ना। तो जहिना हमर बाबू के हमरा पर विश्वास है, जहिना हमर बाबू हमरा पर विश्वास करे, तहिना अपन बाबू के विश्वास पर हम खरा उतरबे और एक न एक दिन नौकरी हासिल कह कर रहबे, ताकि लोग हमरा से मिले खातिर तरसे। लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। फोफी सच्ची मेहनत सच्चा लगन सा खूब पढ़लक लिखलक और पढ़ लिख कर नौकरी हासिल केलक। ब्लॉक में ओकरा नीक पद पर नौकरी भेलै और जे भी ओकरा ताना बाना कसै छलै सब पीछे ही छूटि गेलै और आगे के तरफ कदम बढ़ेने फोफी अपना गांव में काफी नाम यश प्रतिष्ठा कमेलक और जे भाई भौजाई ओकरा ताना मारै छल उएह एक दिन मदद के गुहार लऽ कऽ ओकर दरबार पहुँचल। यौ गेट खोलू ना, कखनी से दुनू प्राणी के बारी पीट रहल छी। आँय, एकटा भिखारियो जे आबे है दरवाजा पर तऽ 2 रुपया दऽ के भेज दै है। यौ गेट खोलू ना। ए, कौन है तुम लोग? कौन हो? हमरा मैडम से मिले के है। मैडम से? हाँ। अच्छा ठीक है, रुको एक मिनट यहीं पे, ठीक है? अच्छा ठीक है। देखियो ये कोई समय समय के फेरा, अपना सब राजा से फकीर भऽ गेलियै। हाँ। आ हमर बहिन फकीर से राजा भऽ गेलै। ये किस्मत के खेला है का। नहीं, अपना और के पाप के सजा दै छै, पाप के सजा। सही बात, अपना सबके बहुत घमंड भऽ गेल छलै, अहंकार भऽ गेल छलै, केकरो तिरस्कार नहीं करे के चाही, ठीक है, मजाक नहीं आइए उड़ावे के आइए चाही। अंदर लो। ठीक है। बहिन बहिन बहिन, कते देर से हम केबाड़ पीटे छलियो दुनू प्राणी, एको बेर तऽ कम से कम केबाड़ खोलते। बहिन हम तोर भाई भौजाई। बहिन बहिन, हम सब रोड पर भटक रहल छी। हम सब जे तोरा साथे जुल्म केलियो, अत्याचार केलियो, अपमान केलियो, तेकर सजा हमरा सबके भेट गेल बहिन। हम सब घर से बेघर भऽ गेल छी, कतौ नहि रहै के ठिकाना है, बौआइत रहै छी। बौआइत रहै छी। ओ भी अहाँके भैया एते लोन लऽ लेलक, एते लोन लेलक, लोन सधऽ नहि पलकै, लोन वाला एलै घर घर सभे लऽ लेलकै, हमरा आरके धक्का मारि के निकालि देलकै। रोड पर आबि गेली फोफी दाइ, रोड पर आबि गेली। बहिन, भैया के पहचान, भैया के पहचान, भौजाई के पहचान। तू कते नीक राखी बान्हे आबै छली आ कहै छली भैया मेरे राखी को बंधन को निभाना। भैया मेरे। केकर बहिन छी हम? देखिए बहिन, भैया के भूल गेली, भौजाई के भूल गेली। कोन भाई और कोन भौजाई? के हम अगर- तोर भाई छियो। अच्छा तू हमर भाई छ और हाँ। ई हमर भौजाई। हाँ हाँ। अगर तू दुनू गोटे हमर अपन जे रहता ना तो ओना कह कऽ धक्का मारि कऽ हमरा और हमर बाबू के घर से बेघर नहीं करता। बहिन गलती घर हो में गेल। रहता। कहल हा तू कि हम राखी बांधे छलिए ना, तोरा कलाई पर राखी बांधे छलिए। हाँ हम अपन बहिन होई के सारा फर्ज निभावे छलिए, लेकिन तू दुनू प्राणी, तू दुनू प्राणी की केलह? एक बहिन के साथ, एक ननद के साथ की व्यवहार केलह दुनू कोई मिलकर? हाँ की केलह? हमर पढ़ाई लिखाई में हर दिन बाधा दे छलह, हमरा पढ़ऽ देला नहीं चाहे छलह, और केहू ना कह के जे हमरा बाबू पढ़ेला तो वो में बीच में रुकावट देला कि घर से धक्का मार के निकालि देबै, रोड पर चलि जेतै, नहीं पढ़ि पेतै। लेकिन अफसोस तोरा सबके एते केला के बाद भी हम और हमर बाबू हिम्मत नहीं हारलिए, बस मेहनत करैत गेलिए और उ मेहनत के फल देख आइ हम ओतऽ छियै जतऽ कि तू हमरा से मिले लागी परमिशन लऽ के आयल छ। परमिशन। बहिन हम सब जे पाप के लिए, हम सब जे गलती के लिए, ओकर सजा हम सब भोगैत रहल छी। हाँ। आब तऽ कम से कम तू अपना शरण में लऽ ले, आब तऽ घर बसा दे। फोफी, अहाँ तऽ बड़का अफसर बनि गेली, बड़का अफसर। अहाँके आगे पीछे बॉडीगार्ड यऽ। आँय फोफी, हमरा दुनू प्राणी के झाड़ू पोछा में राखि लू ना, हमर अच्छा से सफाई कऽ देब। हाँ। आ ओ भी अहाँ तऽ कते नीक पक्का वाला घर में रहै छी, कते नीक कुर्सी पर बैसै छी, ई कते नीक यऽ, एहिके हमर अच्छा से साफ कऽ देब। हाँ। राघव जी। यस मैडम। इनको सम्मान पूर्वक ऊपर लेकर जाइए। जी। क्योंकि हम इनके तरह नहीं हैं जो किसी का अपमान करे। घर पे आए हुए मेहमान भगवान के समान होते हैं, तो हम किसी का अपमान करना नहीं जानते। जी मैडम। इनको ऊपर लेकर जाइए। ओके। और जो भी खाना पीना होगा भाई को कहकर बनवा दीजिएगा। जी मैडम, ठीक। जाइए आप लोग ऊपर। चलिए। ठीक है बहन। आइए। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद बहन। आइए। चल। देख लिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। बेटी के लोग बोझ समझै छै, बेटी के कोई काबिल नहीं समझै छै। जहाँ तक कि लोग सब चाहै छै कि बेटी के जन्मेबे नहीं करू, गर्भे में मारि दू। किया? किया कि बेटी आबि कऽ माथा के बोझ भऽ जायत। लेकिन नहीं, ई गलत बात छै, गलत बात छै। अरे आइ काल्हिके युगमे बेटी की नहि करै छै। अगर बेटी पर अहाँ भरोसा करियौ, ओकरा पढ़ाबियौ लिखाबियौ, तऽ ओ बेटासँ बढ़िके रहत, बेटासँ आगे बढ़ि कऽ देखायत। खाली बस अहाँ सब बेटीके भरोसा कऽ कऽ आ पढ़बियौ लिखबियौ। तऽ ताहि दुआरे कहै छी हाथ जोड़ि कऽ, बेटीके गर्भमे मारैके नहि सोचू, ओकरा जन्म दू। किएकि बेटी घरके लक्ष्मी होइ छै, आओर लक्ष्मीके गर्भमे मारैके पाप अहाँ सब करै छी, एहन बिल्कुल नहि करू। बेटीके दुनियामे आबऽ दियौ, ओकरा पर भरोसा करू, पढ़ाओ लिखाओ, ताकि हँ हर गरीबके बेटी एहने पढ़ि लिख कऽ अफसर बने, अफसर।